कलश थापन छियै कनिया, कलश बैसलियै, पानो चढ़लियै, लड्डुअन के भोग लगैबै। माँ, कहलहुँ कि अहाँ पूजा आर सब किछु कर लेलियै? हाँ, कहलहुँ की कनिया के ने हमरा ओहिठमा टेबुल पर से गंगा जल छै, ओहिठमा गिलास अच्छा भूलि ठीक गेलै, छै, दिअ। दै छी। दिअ। की करियै? हाँ। हे माता दुर्गा, अहाँके जे छै से आराधना जे भेल से हम गलती सलती अहाँ सब क्षमा मांगि रहल छी। आ हे जे लिअ माँ। जुड़ल से अहाँके लऽ कऽ हम आराधना करि रहल छी। की करब एकरा? सुनू ना। कनिया। हाँ। माँ, हमरा भूख लागल छै। कनिया, माता रानी पर अहाँ ध्यान करियौ, सबटा भूख जे छै से अथी लिअ, गंगा जल लिअ मुँहमे। जा कलश रहै छै ने ता कुछो नहि खाइ छै, बुझलियै दीदी? अहाँ पूरा मन ध्यान से हिनका पर ध्यान अहाँ माता करियौ। आइ रानी मन पर- श्रद्धा भाव से अहाँ ध्यान केलिए तब तऽ मैया जे छै से आँचर खोललखिन, आइ जे छै से पेट में बालक देलक, नहि तऽ इएह संतान के लेल दुनिया अन्हार रहे। हाँ, माय, तऽ हाँ। हिनकर शक्ति जे छै से बहुत छै, एकदम अग्रमार छै। कनिया, आइ जे छै से 9 दिन, आइ तऽ जे छै से पहिला पूजा छियै। अगर एखन 9 दिन जे छै से बाकी छै, हिनका पर ध्यान रखू, किछु नहि हैत। माय, हम माते पर तऽ ध्यान राखलियै जे बाल बच्चा नहि रहै। अभी जब बाल बच्चा भेलै, नवरात्रि दुर्गा पूजा सब करै छियै अपना निष्ठा मनसँ, एना करैत रहबै। कहै छै हे मारा, हे माता रानी, अहाँ तऽ जगत के पालनहारी छियै, अहाँ तऽ जगत के कल्याण करै छियै, कल्याणी माँ, अहाँ नीके नीके हमरा पुतहु के बाल बच्चा दऽ देबै जे होय। तब एहिना हमर पुतहु जे छै से एखन तऽ 5 साल अहाँके लेल जे छाती पर रखलक हन कलश, आओर फेर जे छै से अगर नीके नीके भऽ गेलै तऽ फेर एनाहिए 5 साल आओर जे छै से छाती पर कलश रहि कऽ आओर 9 जे छै से 9 दिन व्रत करत। तऽ कहलहुँ की माय, हाँ। अहाँ पूजा आर कर लेबै, अगर हमर जरूरी पड़त ने तऽ अहाँ हमरा बजा लेबै ककरो सामान दए कऽ, हमर बाबू जे छै ने कानै हेतै। अच्छा ठीक छै, जाउ। ठीक छै। बच्चा के देखियौ। तब ओकर जाइ छी। आब तऽ हमरा 9 दिन जे छै से हाँ। एतऽ कनि रहऽ पड़तै, आब कोनो के निकलबे करबै तऽ कनि अहाँ कोनो जरूरी पड़त कनि ने? किया छटपटा रहल छै, की भेल? भूख से बर्दाश्त नहि छै, बड़ी कस के भूख लागि गेलै। कनिया, हे गंगा जल लिअ, गंगा जल लिअ अहाँ मुँहमे। अहाँ किया एते जे छै से धरफड़ाइ छी? एहिसँ पेट कहाँ भरै छै? आइ तऽ जे छै पहिला पूजा छै, पेट भरबे करतै ने। माता रानी पर अहाँ ध्यान दियौ, सबटा पूरा करथिन वएह। माता रानी पर ध्यान तऽ दै छियै, लेकिन भूख से छटपटी लागल छै। हुनका कहियौ, हे मैया, हमरा भूख लागल छै, आब अहीं जे छै से निवारण करबै आओर भूख क्षुधा जे छै से अहीं मेटेबै। कनिया, 9 दिन के उठा कऽ जे छै से हिनका पर ध्यान रखू, सबटा मेरा पार करथिन। आओर किछुमे जे छै से निराजल रहियौ, किछु नहि मुँहमे लेल जाइ छै, बस अहिना जे छै से सिर्फ गंगा जल आ मुँहमे लेल जाइ छै। हम आबै छी घरसँ कनि कहलहुँ गोसाई की पर। माय, हमहूँ जाइ छियै, हमर नुनू कानै हेतै। अच्छा जाउ। आ कोनो जरूरी पड़त ने तऽ हमरा बजा ठीक छै। लेबै। बाबू के शांत कऽ कऽ आ फेर आयब कनिया। अच्छा ठीक छै। जाउ। ठीक छै। बाप रे। कनिया, हाँ। किछु मुँह में नहि लेबै। ठीक छै माँ। लिअ, एक बेर आओर गंगा जल लऽ लिअ, हम आबै छी कनि गोसाई आर नीप कऽ। ठीक छै, रहू। अरे बाप रे, हे माता रानी, गंगा जल पी कऽ भी तऽ भूख नहि मेटै छै। और सोच केना चलि गेलै। अरे बाप रे, माता रानी, देखियौ आब तऽ अहाँ हमरा दए देलियै बच्चा, गलती सही माफ करू, हमरा भूखसँ आब बर्दाश्त नहि होइ छै। एकटा केला खा लै छी, कोइ थोड़ी जानतै। अरे बाप रे, पेट कहाँ भरलै? माय चल हेतै तऽ बुढ़िया फेर कहतै कि गै माय, जमा हेतै ना कर दै छै माय। हाँ कनिया, कते धर पर जा किला कछर मच्छर करै छै। देखियौ, ई केना घसकि गेलै ये? देखियौ। घसकि गेलै? अच्छा ओ भऽ शांति से रहू ने, अहाँ केना जे छै से करैत रहै छियै? माय। हे देखलियौ, झरबरिया गाँव मे अहिना जे छै से ओकरा सुखलाके नहि होइ छलै बाल बच्चा, आ से जाकऽ बुझो कि जे नवो दिन जे 5 साल तक एक टंगा ठाढ़ माता के चरण में रहलै तऽ ओकरा छै से फेर बाल बच्चा ओकरा कनिया के भेलै हन। आ तब फेर की केलकै? अहिना छाती पर 5 साल कलश के रखलकै, आब देखियौ ने जोड़ा बेटा भेलै ने, घर परिवार गुलाब के फूल नहि तऽ खिल माय, रहल हमरो छै। भए जेतै ने? देखियौ भए गेलै ने। हँ माता रानी तऽ के ताहि दुआरे कनिया नेमे निष्ठे से जे छै से रहू। भेल हेतै। आब चाहे भोजन करी कनिया भूख भूख माय आब छोड़ दियौ गंगा जल नहि पीबै बुझियौ हँ कतौ अहाँ रहि गेली पहिले ओहि दऽ कऽ जे छै से माताके प्रणाम करू माय जे छै से नुआ हमरा कपार पर दियौ ने कोना छै लिअ। कतऽ अहाँ पूजा जय पाठ माता। देखियौ कन्ना जे छै से कतऽ से करि रहल अरे छथिन ई सुतल छथिन ने तऽ नहि ओतै से नहि जा अहाँके सकै करू छी। ने झुकि कऽ से तऽ कऽ रहलियै चलू आउ। जय माता नहि कोना देबै एखन तऽ जे छै से भगवती जे कतऽ छै से रही अहाँके तऽ बुझैके चाही जे आइ पहिला पूजा छै कलश बैसै नहि हेतै आ कनियाके छाती पर सेहो कलश जे छै से देल जेतै तऽ अकेले जे छै से की करैत हेतै घरवाली हमर से नहि जाने अहाँके तऽ कतहु जे छै से घुमनाइ फिरनाइ से फुर्सैते नहि होइए तऽ ओहिमे हम की करितियै ओ तऽ अपने जे छै पंडिताइन छियै तू देखियौ आइ तऽ पहिला पूजा छी माय आ की कहलखिन पंडीजी जे 9 दिन तक जे छै से अहाँ ललमुनिया खाली जे छै से गंगा जल दैत रहबै केनी केनी कऽ तुलसी आ गंगा जल छै ठीके ने कहलखिन आ ठीके तऽ कहलखिन लेकिन एकरा भूख भूख से खाली कयने भूख छै लागल छै बहुते नहि, आइ नहि, पहिला नहि। पूजा छै एखन 9 दिन तऽ बाकिए छै माय सुनू ने आब तऽ माता रानी दए देलकै हमरा कोखि मे बच्चा आब खा लेबै तऽ की हेतै ए, ए, कनिया, एहन बात नहि खा, बाजू खा, लोक नहि करै छै। कनिया एहन बात नहि बाजू बाप रे बाप भगवती लग भगवती के जे छै से कलश मे अथी केने चाहत कोन उपाय हेतै ई जे छियै से अनुष्ठान छियै ई नवो दिन कखनो मोनो मे नहि आनक चाही जे हम खूब खाइ खूब खाइ भूख लोक बर्दाश्त करै छै भूख नहि बर्दाश्त होइ छै बाबूजी हमरा मन करै छै कि खाइ आ नहि भूख बर्दाश्त नहि हेतै तऽ हम मरि जेबै छटपटा कऽ। अरे, नहि कनिया नहि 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 बाप रे नहि बाप, अहाँ जे भगवती- मन मे सोचै छियै जे मरि जेबै नहि ई भगवती जे छै पर से ध्यान कतौ लगा ने सबटा हुनकर दिया अखनी तऽ एते छटपटी अभी 9 दिन 8 दिन बाकी छै आइ दिन कटबो नहि करलै अरे जखन जखन भूख लागे ने तखन तखन से भगवती पर ध्यान लगेबै लियौ। बुझलियै ने ओहिसे जे छै एतऽ देखियौ हम कनी देखिए घर के जे काम छै ने जखन जखन भूख करो एतऽ आउ। तखन तखन जल दही गंगा जल आ जल नहि दुनू मिला गंगा के जल दही से कुछो नहि छै और भूख बढ़ै छै अरे कनिया भूख भात एहनो बनाउ। कतौ गोर भेलै लागू हे मैया एहिमे भूख कंठे भूख भिजा करै जाइ छै छै। केनाहु करै छै से एकरा पर कृपा करियौ जे भूख जे मेटा जाय जय है? माता जय माता जले टा लोक लै छै हरदम माँ भगवती सुनू पर ने ध्यान देने रहियै एकटा सेब खिया दियौ ने हे बाप रे बाप नहि कनिया सेब नहि खाइ तऽ ए, आ गंगा जल बात पियब नहि बाजै हम आबै दुआरे, छी एतऽ हम जते अनुष्ठान छै गड़बड़ा एतऽ भगवती के अनेठ नहि हेबाक चाही भगवती बड़ पैघ होइ छथिन बाबूजी मुँह बाबा मुँह आब बाबा एते दिन मेहनत करलियै फल तऽ दए देलकै आ माता रानी आब नहि करबै तऽ की हेतै अबरी बेर छोड़ि दै छियै एना नहि होइ छै एना नहि होइ छै व्रत जते दिन के रहै छै ओते दिन व्रत करैए पड़ै छै तोरा ई दसम दिन जे छै से एहिसँ फुर्सत हेतह आ जखन जखन भूख लागए तखन तखन ध्यान दए दिअ आ कहियै नहि बर्दाश्त होइ छै आ नहि नहि आ साउसके कही जे मायके जे कनिए कनिए जल हमरा दैत रहू जल लोक जल दैते रहै पियै छियै गंगा जल और भूख लागै छै हे भूख ओहिमे कहीं लगले हैं तोरा अपना मोनमे भूख छह कनि कनि नहि ले जेबह तऽ तहन तऽ कंठे फाटि जेतह हँ चल मुँह अथी कर आ एक बेर आउ, एक बेर बेला आउ। बेला आब हम नहि पीब हमरा नहि। भूख लाग सुनू ने बाबूजी दुइये टा रोटी दियौ ने हम खा लै छी सुतले सुतले बाप, ई तऽ धियो पुता से धिया पुता जकाँ कहै छै, हम तोरा उठै ज्ञान छी। ए, ज्ञान नहि छै बाप रे बाप बाप रे बाप कलश ऊपर से हटि जेतै तऽ जुलूम भए जेतऽ ई नहि बुझै छह कलश नहि हटक चाही हे माता रानी माफ कर दियौ हमरा आब छोड़ि दियौ नहि नहि से नहि होइ छै जे माता रानी कोनो अथी नहि छियै जे एतऽ से गेलहुँ ओतऽ से घुरि के आबि गेलहुँ 10 दिन करैये कहलहुँ की? माया, की भेल अबे तऽ हमरा जबरदस्ती करै दुइयो छै रोटी बे। दियौ ने सुतले हैं? सुतले खा लै छियै कनिया अहाँ केना कऽ रोटी ओ कहलहुँ की हँ। कनि खाना बना देलहुँ जाउ चोरा कऽ ओने खा लिअ गा अहाँके तऽ पेट अथी लागल यऽ एकरा लए कऽ हमहूँ नहि ने जे छै से भूख- किछो भूख पानि तऽ मे हमरो लै लागल छी छै। जाउ ने अहाँ हँ। बाबूजी कनि हमरो लए बनेबै ए हम कनि उठि कऽ भगवान, बैठै छी बाप रे बाप। ये हे, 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 कनिया! बाप रे कलश अगर बुड़ैक की गेलै तऽ करि अनर्थ भऽ रहल छी जेतै। अहाँ हैं? सब व्यवस्था जे छै से हम सुतले सुतले अहाँके करा रहल छी माय एते दिन करलियै आब नहि करबै तऽ नहि हेतै नहि नहि, ई 5 सालक सबटा तोहर बेकार भए जेतै तपस्या बुझलक ने ई 5 सालक जे ठानलक है ओकरा करैये पड़तै कनिया केना हरदम अहाँ करैत रहै छलियै गंगा जल हरदम नहि जे अहाँ करैके रहऽ ने, तऽ भूख नहि भूख करैके जे करि रहऽ। रहल छियै ई व्रत ओ से बीच में जे अहाँ उठि रहल छी आ कहै छी हमरा एगो सेब दऽ दिअ ई दऽ दिअ तऽ पूजा जे छै खंडित भऽ जेतै बाप आ रे, खंडित भऽ खंडित जेतै हेतै, तऽ बहुत अनर्थ भऽ बड़ा जे छै से अनर्थ भऽ जेतै पूरा बहुत घरो बड़ा पर अनर्थ भऽ हानिकारी जेतै। हैत कनिया हँ माँ बात नहि किया अहाँ मानै छी ई अहाँ किया बुझै छियै अनर्थ भऽ जेतै माता ठीक रानी छै। सब बुझै छै ने भूख हम जे हँ छै, तऽ तें ने कहलहुँ जे जाइ छियौ। मातो रानीके अगर नेमे निष्ठे श्रद्धा भावसँ पूजा करै छै आओर हुनका बातके पालन करै छै तखने जाकऽ कल्याण करै छथिन आ नहि तऽ केनियो जे छै से अनर्थ भऽ जेतै तऽ फेर किछु से किछु भऽ सकै छै नहि हेतै कुछो एते दिना माता रानी के पूजलियै आइ गोद भरि देलकै आब आब माता रानी एना देतै ने सब कुछ अहाँ जैसे चालू। के करतै आबै छी अहाँके ससुर एलै हन कनि हुनका खाना दऽ कऽ खाना? खाना नहि खाना नहि कहलहुँ कि ओ कतहु जैथिन से कनि कपड़ा पेटीमे से निकालि दै छै ओ पेन्ह कऽ जैथिन खाना नहि खाना नहि एते आ, बाप रे कनिटा लोट भए गेलै जाइ छियै भाय सभके पूजा भऽ गेलै बाप रे बाप चाची चाची हे माँ बाबू पता नहि चाची कोना चलि गेलै छोड़ि कऽ? की भेलै बौआ कते भाभी के अकेले छोड़ि कऽ चलि जाइ छियै नहि केन गेल हमरा रहियै कनि आबैमे लेट भऽ गेल अहाँ कहलियै ने भोरे आबै लए कहलहुँ ने ओना कऽ कनियो के कहि देने रहियै जे कि जाय कलश बैठले हँ। पहिला पूजा छै तऽ कनिया के देखै छियै ने ने हम कनिटा चलि खेत पर ओने से लित कहलकै हम दौड़ले एलहुँ खेबो नहि करलहुँ कहलहुँ नहि नहि पूजा चाची करलकै ये ई नहि माँ चाची हे ये की बौआ भेलै ई की भऽ रहल छै यौ हे कथी भेलै माँ कनिया हे चाची कनिटा खाइ लए खाय ला खाय ला करै छियै गे बाबू गे जिम्मे के में बौआ ये बौआ कथी भेलै की भेलै गई की भेलै गई हे काका ने देखो हे बाप रे आब के बाप। मैया के मैया ई तऽ सौंसे लाल लाल की निकलि रहल छै ये कनिया दुखेबो करिया ये अगे मैं हे के मैं भगवान माँ ये ए की भऽ गेल देह मे ये देह में नहीं मुंहो में भऽ गेल हे सबसे ऊपर में ई तऽ सौंसे माता भऽ गेलखिन ई बड़का माता छथिन गे हे मैया तऽ कोन अनेट हे केलही मैया ई गे? कोन अनर्थ भऽ गेलै माँ की अनेट केलही तू माँ हम कहाँ कुछो अनर्थ केलिए अनेठ कुछो नहीं केलिए कोई हम खंडित नहीं केलिए जे नेमे निष्ठे से जे भेलै से हुनकर पूजा करबे केलिए अरे कतौ हम कहाँ आँखि किछु- कुठ नहि ने रहल रहै नहीं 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 बौआ हमें बहुत श्रद्धा भाव से जे छै से हिनकर हम पूजा सब केलिए पूजा के विध नहि जनै छै कम से कम माँ, पिता करियौ। आग उठ के चलि गेली भगवती चाची एते दिन पर जे छै से आर उठा देने हेतै। बच्चा देलियै कनिया आब नहि अहाँ तऽ एतऽ छी अहाँ तऽ नींदो नहि पड़लियै हन एतऽ कौआ आर आयल रहै कोई पक्षियो सब आयल रहै ना कुछो नहीं बौआ हमरा एतऽ कोई कुछो नहीं ले तऽ फेर माता रानी एना हे किया मैया ई की देखा रहल छी हमरा पुतहु के की भऽ गेलै माँ माँ हे, दया करियो हे माता हे करुणा माँ माँ मुँह आर में भऽ गेलै या कनिया अहाँ हम जब नहीं छलहुँ तऽ अहाँ उठबो केलियै रे माँ बाप रे बाप कोन उपाय करबै हमरा तऽ जी घबराए लगलै चल गेलै कलश गुड़ैक नहि तऽ गेल रहै कोनो तऽ किसान भेलै कलश तऽ जहिना रखली एक बेर एलियै तऽ खाली टेर रहै कलश लेकिन ठीके रहै अहाँ सब ना हाँ सही कहै छियै माता रानी के अगर बीच में कुछ होतै तऽ उ तोरा हम ई कहने रहियौ जे गए बीच में जे छै से समय बेसी एहिठाम दही कोनो जरूरी छै रे बौआ साँझ अहाँके नहिए खाइ कहलहुँ तऽ रहे की कनि होइतै? आबै लए जे एगो उठै छै एगो बैठै छै कनि अहाँ एलियै नहि चाची कना खेत हमर पर बात चलि गेलियै। सुनू ना हे माता हे भगवती। अहाँके बहुते नियम निष्ठासँ श्रद्धा भावसँ अहाँके हम पूजा करि रहल छी आओर करैत अयलहुँ हन लेकिन ई की हमरा पुतोहके अहाँ करि देलियै जे पूरा देह जे छै से लाल लाल निकलि रहल छै माँ माँ अहाँ अपन रूप अहाँ दिखा रहल छी माँ की गलती हमरासँ भऽ गेल माँ अहाँसँ हम क्षमा मांगि रहल छी अहाँ से हे गलती भगवती कुछो न हे भगवती भेलै कृपा करियौ गलती हमरा से भेलै की भेल अहाँसँ माँ दुर्गा जी से किछु नहि भेलै गलती अहाँसँ गलती नहि भगवती कथी गलती भेल अहाँसँ हेतै बच्चा से भेल हेतै क्षमा करियौ माँ हाँ जब हम दुर्गा माई के एते हम सब कुछ कर लिए दुर्गा माई हाँ। हमरा देलकै कोइक में बच्चा हाँ। आइ दुर्गा माई के आम भंग कर देलिए भंग कऽ देलियै कथी भंग की कऽ कऽ देलियै देलियै, हाँ? की केलियै अहाँ भूख से बर्दाश्त नहीं रहना तो एगो केला खा हे हे भगवान हे मैया बुझा बुझा के तोरा कहलक जे ई तू व्रत जे ठानलक कनिया ये करैये कनिया पड़ै छै। अहाँके एतेक हाथ जोड़ कऽ भगवती कहलहुँ गणेश नहि हेबाक जाय चाही पहिला पूजा छी केहुना के माता रानी पर अहाँ जे छै से ध्यान रखू सबटा नहि, पूरा बाबा। आ केरा किया खा गेली आब की हेतै की नहि पेट भगवती में के क्रोध बच्चा बड्ड छै खराब होइ छै हे माँ ओ क्षमा दाइनी माँ सेहो अहाँ जे छथिन छै से क्षमा एकर तऽ करै क्षमा कर छथिन दिअ माँ आइ न बुझ अहाँके बालक छी भगवती। न बुझ अनजान में आबि कऽ केरा खा लेलकै अहाँके प्रसाद खा लेलक ई पूजा नहि कऽ सकलै माँ माँ गलती सलती अहाँ सब माफी मांगि रहल छी क्षमा कऽ दियौ आइ न बालक जानि कऽ अहाँ क्षमा कऽ दियौ अपन पुत्री के क्षमा कऽ दियौ माँ अहाँ नहि क्षमा करबै तऽ के करतै अहाँ तऽ जगत के पालनहारी माँ छियै माँ। हे माँ दुर्गा पानि पियाबैत काल हम ओते बुझलियै जे भूख भूख नहि की कहलक कहलियै गलती बहुत बड़का कर देलियै भूख से बर्दाश्त नहीं भेलै हम कहियो भूख माता से रानी के बर्दाश्त नहीं क्षमा लोग कर पहिने देलहुँ। बुझि लै छै ने जे माता अनुष्ठान छियै रानी के माता रानी के अगर कोई बीच देखलियै। भंग करै छै तऽ ओकरा देखा देतै। देखलियै अहाँके कहलहुँ ने कनिया जे बीच अखने में तऽ अगर प्रमाण उठि देख जेबै लेलहक। किछु मुंह में लऽ लेबै केहन तऽ होइ छै। पूजा खंडित भऽ जेतै। ओ अपन रूप जे छै से मैया तुरंत देखा देलखिन। हमर देह में अभी ई भेलै, हमर बच्चा के कुछ होतै तऽ हम मरि जेबै। माता रानी से माफी मांगै छी हम। सएह ने तोरा हम बुझेलियौ।